अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काल्हि शनि दिन पश्चिम बंगाल में एकटा पैघ जनसभा के संबोधित करैत मुख्यमंत्री ममता बनर्जी आ हुनकर सरकार पर कड़ा हमला केलनि। ओ कहलनि कि पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस के आब सत्ता सं हटनाइ तय अछि आ एहि साल 2026 सं राज्य केर राजनीति में पैघ बदलाव आबे वाला अछि। अमित शाहक अनुसार एहि बेर बंगाल में सरकार बनाबे केर काज केवल पश्चिम बंगाल के लेल नहि बल्कि पूरा देशक सुरक्षा के लेल सेहो बहुत जरूरी अछि। पिछला 8 जनवरी से गायब चल रहल भागलपुर के सोनाक्षी आ जिया के 23 दिन के बाद मुंबई से सुरक्षित बरामद कयल गेल। भागलपुर एसएसपी प्रमोद कुमार एकर पुष्टि कयलनि अछि। कहल जा रहल अछि जे पुलिस के सीसीटीवी फुटेज से महत्वपूर्ण सुराग भेटल, जकर बाद लड़की सबके मुंबई में रहबाक जनतब भेटल। केंद्रीय जांच ब्यूरो अब बिहारक राजधानी पटना में छात्रावास में रह के नीट के परीक्षा के तैयारी करे वाली छात्रा के मृत्यु के जांच करत। ओतय बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव एहि मामला के सीबीआई के सौंपबा पर सरकारक कड़ा आलोचना केलनि। तेजस्वी यादव सोशल नेटवर्किंग साइट पर लिखलनि जे नीट छात्रा केर संग बलात्कार आ हत्या के सुलझाबे केर बजाय बिहार सरकार द्वारा मामला के सीबीआई केर सौंपबाक फैसला एक बेर फेर साबित कऽ देलक अछि जे बिहारक प्रशासनिक ढांचा भ्रष्ट, अयोग्य, अदक्ष आ अनप्रोफेशनल अछि। बलूच लिबरेशन आर्मी शनि के बलूचिस्तान में ऑपरेशन हेरोफ 2.0 चलौलक। एकर बाद प्रांतक कतेको जिला सं पाकिस्तानी सैन्य अड्डा के निशाना बना के सशस्त्र झड़प, विस्फोट आ हमला भेल। ई रिपोर्ट स्थानीय मीडिया बतौलक अछि। बीएलए केर प्रवक्ता जींद बलोच एकरा निर्णायक प्रतिरोधक घोषणा बतौलनि आ कहलनि जे ई नव चरण कब्जा करे वाला राज्य आ ओकर सब सैन्य आ प्रशासनिक संरचना के विरुद्ध अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन भारत मंडपम में भारत अरब विदेश मंत्री बैसारक दोसर दौर में भाग ले वाला विदेश मंत्री सब सं भेंट कयलनि। एहि दौरान पीएम मोदी भारत आ अरब दुनिया के बीच गहीर आ ऐतिहासिक जन जन संबंध पर जोर दिलथि। आइ 1 फरवरी 2026 के रवि दिन पेश होवे वाला केंद्रीय बजट 2026 आजादी के बाद सो पहिने के बजट सो अलग और अद्वितीय होयत से उम्मीद अछि। सरकारी सूत्रक कहब अछि जे वित्त मंत्री निर्मला सीतारमण भाग ए सो बेसी विस्तार सो भाग बी पर ध्यान देथिन, जेना कि पहिने केर बजट में देखल गेल अछि। जनता दल यूनाइटेड केर कार्यकारी अध्यक्ष राजकुमार झा आ जदयू विधिक प्रकोष्ठ के निवर्तमान जिला अध्यक्ष सुशील कुमार चौधरी केर नेतृत्व में चलि रहल महासदस्यता अभियानक तहत बेनीपुर व्यवहार न्यायालय परिसर में सदस्यता ग्रहण कार्यक्रम आयोजित कयल गेल। सरकारी पॉलिटेक्निक के ट्रेनिंग एंड प्लेसमेंट सेल संस्थान के सेमिनार हॉल में मेगा प्लेसमेंट ड्राइव के सफलतापूर्वक आयोजन कैलक। ई mega placement drive Satyarth technology private limited के माध्यम सं कैल गेल। एहि आयोजन में देश भर के प्रतिष्ठित कंपनी जाहि में एमआरएफ, कृष्ण मारुति लिमिटेड आ टाटा इलेक्ट्रॉनिक्स भाग लेलक। अपने के जनतब दऽ दी जे एहि मेगा प्लेसमेंट ड्राइव में 300 सं बेसी छात्र भाग लेलथि, जाहि में सं 169 छात्र के चयन कैल गेल। चयनित छात्र में एमआरएफ में 97 आ कृष्ण मारुति लिमिटेड में 72 छात्र शामिल भेलाह। महिला एवं बाल विकास निगम बिहार पटना के निर्देशानुसार 31 जनवरी के सभागार में कार्यस्थल पर महिला के यौन उत्पीड़न के रोकथाम, निषेध एवं निवारण अधिनियम 2013 पर एक दिवसीय कार्यशाला आयोजित कयल गेल। एहि कार्यशाला का उद्देश्य कार्यस्थल पर सुरक्षित वातावरण सुनिश्चित करब आ अधिकारी के एहि कानूनक प्रावधान सं परिचित करब छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।